स्वागत है आप लोगों का आपके अपने चैनल अपेक्स क्लासेज पर। तो आज हम जो आज जो मैथिली का परीक्षा हुआ था प्रथम पाली, उसका जितना भी क्वेश्चन है सभी क्वेश्चन का हल कराएंगे, ठीक है। तो पहला क्वेश्चन था कि रविन्द्रनाथ ठाकुर के रचना अछि तऽ ई ई भऽ जेतै अहाँके जय जवान जय किसान, ठीक छै, रविन्द्रनाथ ठाकुर के रचना। अगला छै कि वंदना कविता के रचयिता के छथि, तऽ वंदना कविता जे छै एकर रचना रचयिता छथिन विद्यानाथ झा विदित, ठीक छै। अगला क्वेश्चन है कि मातृभूमिक वंदनासँ श्रेष्ठ तऽ पावन धर्म की, तीसरा क्वेश्चन के भऽ जेतै श्रेष्ठ पावन धर्म की। क्वेश्चन नंबर चौथा है, चौथा क्वेश्चन है जे बच्चा कविता के रचयिता के छथि, तऽ बच्चा कविता के रचयिता जे छथिन ओ छथिन उदयचंद झा विनोद, उदयचंद झा विनोद, बच्चा कविता के रचयिता उदयचंद झा विनोद। अगला क्वेश्चन छै कि उदयचंद झा विनोद संपादक छलथि, तऽ माटि पानि घर बाहर लोक वेद एहि सबके रचयिता छलखिन ई, तऽ उक्त तीनू भऽ जेतै। छठा क्वेश्चन है कि बुद्धिनाथ मिश्र के जन्म कहिया भेल रहै, तऽ बुद्धिनाथ मिश्र के जन्म भेल रहै 1949 ईस्वी में, ठीक छै। बुद्धिनाथ मिश्र के जन्म भेल छलै 1949 ईस्वी में। सतमा क्वेश्चन अछि कि रौदी अछि कविता संकलित कयल गेल अछि, मतलब कि कोन पत्रिकासँ रौदी अछि कविताके संकलन भेल छलै, तऽ ई भेल छलै अहाँके वैदेही पत्रिकासँ, ठीक अछि, वैदेही पत्रिकासँ भेल छलै। अगला क्वेश्चन अइ कि निज संवाददाता कविता संग्रहक संग्रहक रचनाकार छथि, तऽ 8 नंबर क्वेश्चन अइ, तऽ 8 नंबर क्वेश्चनके सुकांत सोम, ठीक छै। आब क्वेश्चन नंबर 9, 9 देखू, तुम चीर सारथी अकर ककर रचना अछि, ई अछि तारानंद वियोगी के रचना, ठीक छै, एकरा ध्यान रखब। अगला क्वेश्चन है अथीसँ मुहावरासँ कि आगू नाथ न पीछू पघा के अभिप्राय की होइ छै, तऽ कुटुम्बहीन, जे आदमी कुटुम्बहीन होइ छै ओकरा आगू नाथ रहै छै ने पीछू पघा रहै छै। अगला क्वेश्चन अछि लक्ष्मी के पर्यायवाची की, तऽ हरिप्रिया, विष्णुप्रिया, कमला तीनू छै, तऽ एहि आंसर भऽ जेतै उपयुक्त तीनू, ठीक छै। अगला क्वेश्चन है जे आकर्षण शब्द के विरोध की विपरीत की होइ छै, तऽ विकर्षण होइ छै, ठीक छै, आकर्षण के जे छै से विकर्षण होइ छै। आब अगला क्वेश्चन है जे पूर्ववर्ती शब्द के विलोम की होइत अछि, तऽ पूर्ववर्ती शब्द के विलोम होइ छै परवर्ती, ठीक छै। अगला क्वेश्चन है कि मुँह कारी करब मुहावराक अर्थ की होइ छै, तऽ मुँह कारी करब के होइ छै कलंक लगायब, ठीक छै। अहाँ सब सुनैत हेबै जे लोक कहै छै फल्लाँ हमर मुँह कारी कऽ देलक या अपन माँ बापके मुँह कारी कऽ देलकै, तऽ कलंक लगायब होइ छै। अगला छै कलेजा ठंडा होयबाक मुहावराक की अर्थ होइत अछि, कलेजा ठंडा होयबाक मतलब होइ छै कि शान्त होयब, कोनो चीजके अहाँके जखन मानि लिअ ककरोसँ बदले लेबऽके रहै छै या कोनो काम अहाँके रहै छै ओ भऽ जाइ छै तऽ लोक कहै छै आब हमरा कलेजा ठंडा भेल, ठीक छै। अगला क्वेश्चन छै 16 नंबर कि विद्यापति कारणे आओर विख्यात भेल बिस्फी, बिस्फी केओ छलखिन एहि कारणसँ हुनकर गाँवके नामसँ हुनको यानी हुनका कारण विद्यापतिके कारण बिस्फी जे छै से विख्यात भऽ गेलै। कहै छै छोट मुँह पैघ बात, तऽ योग्यतासँ फाजुल गप करब ओकरे कहल जाइ छोट मुँह पैघ बात। ठेकाना शब्दमे पर्यायवाची शब्द कोन अछि, तऽ आना, ठीक है। अगला क्वेश्चन है उपरका शब्दमे प्रत्यय अछि, तऽ एहिमे उपरका शब्द जे छै एहि शब्दमे प्रत्यय भऽ जेतै, प्रत्यय लगै छै अहाँके बादमे ऊपर अकार यानी कि उपरका, ठीक छै। अगला क्वेश्चन अछि कि कमजोर शब्दमे उपसर्ग होइत अछि, तऽ कमजोरमे की छै उपसर्ग, उपसर्ग लगै छै हमेशा पहिले, एहि दुआरे कमजोर शब्दके उपसर्ग की हेतै कम, कमजोर जोर, ठीक छै, तऽ कमजोर, तऽ कमजोरके उपसर्ग की हेतै कम। अगला क्वेश्चन अछि कि याज्ञवल्क्य मुनिके पिताके की नाम अछि, तऽ याज्ञवल्क्य मुनिके पिताके नाम देवव्रत छलै, लेकिन एतऽ देवव्रत भी छै देवव्रात भी छै, एहि दुआरे एतऽ देवव्रात भऽ जेतै, ठीक छै, हुनकर नाम ओना रहै देवव्रत, ठीक छै। अगला क्वेश्चन छै राजा मिथि ज्ञान अर्जन केला, तऽ राजा मिथि जे छै से वशिष्ठ ऋषिसँ ज्ञान अर्जन केने रहथिन। सीतारामक विवाह कहाँ सम्पन्न भेल, तऽ जनकपुरमे, है ना, तऽ जनकपुर जे छै से एहिठाम भेलै, एहिठाम सीतामढ़ी छै, बहुत विद्यार्थी सीतामढ़ीमे दऽ देने हेथिन, लेकिन एकर हेतै जनकपुर। चन्दा झाक कविता भेटैत अछि तऽ वैचारिक दृष्टिकोण भावुकता सब भेटै छै, भऽ जेतै कथी उपयुक्त सब। अगला छै कि मिथिलेश रामेश्वर मैथिली चेयरक प्रोफेसर पदके सुशोभित केलनि, तऽ के जे छै से एहिमे मिथिलेश रामेश्वर चेयरपर्सन पदके सुशोभित केलखिन, तऽ ई छलखिन लक्ष्मण झा। अगला क्वेश्चन अइ कि सुभद्र झाके डॉक्टरक उपाधि भेटलनि, कोन विश्वविद्यालयसँ सुभद्र झाके जे छै से डॉक्टरके उपाधि भेटल रहै, तऽ पटना विश्वविद्यालयसँ भेटल, ठीक छै। अगला क्वेश्चन छै जे मांगन खवासके जन्म कहिया भेल छल, मांगन खवासके जन्म जे छै से अहाँके 1908 ईस्वीमे भेल छल। अगला क्वेश्चन अइ 28 नंबर क्वेश्चन कि मांगन खवासके खवासक जीवनक अधिकांश समय बितलनि? तऽ ओ बीतल छलै अहाँके राय बहादुर लक्ष्मेश्वर सिंह के दरबारमे। अगला छै कि महान चित्रकर्मी गोदावरी दत्त के जन्म, अब एहि गोदावरी दत्त के जन्म कहिया भेल छल? तऽ गोदावरी दत्त के जन्म भेल छल 1930 ईस्वी में। अगला क्वेश्चन है कि गोदावरी दत्त ब्रह्मानंद कला महाविद्यालय में व्याख्याता छली, तऽ 1970 ईस्वी से, ठीक छै। तऽ अगला क्वेश्चन अछि 31 नंबर, मैथिली व्याकरण में कारक के कते प्रकार होइ छै? तऽ कारक के होइ छै 8 प्रकार, ठीक छै। हिंदियो में 8 प्रकार, मैथिली में 8 प्रकार। बुद्धिमान शब्दक स्त्रीलिंग कथी होइ छै? तऽ बुद्धिमती होइ छै, ठीक छै। अगला क्वेश्चन अछि कि अभागल शब्दक स्त्रीलिंग, तऽ अभागल हेतै, ठीक छै, अभागल शब्द के स्त्रीलिंग। अगला क्वेश्चन है समूहवाचक संज्ञा। समूहवाचक संज्ञा मतलब कि जाहिमे पूरा समूह के बोध होइ छै तऽ संगोष्ठी हेतै, जकरा कि हमलोग मीटिंग भी कहै छियै। अगला क्वेश्चन छै कि नेनपन, तऽ नेनपन, लड़कपन, बचपन, ई सब जे छै से भऽ जेतै अहाँके, सॉरी, व्यक्तिवाचक संज्ञा नहि हैत, ई भऽ जायत भाववाचक संज्ञा, ठीक छै। एकरा व्यक्तिवाचक संज्ञा नहि करब, एकरा करब कथी? भाववाचक संज्ञा, ठीक छै। तऽ ई भऽ जेतै भाववाचक संज्ञा। क्वेश्चन नंबर अगला है कि परलोक शब्द के विशेषण की छै? तऽ परलोक शब्द के विशेषण हेतै परलौकिक। भारत शब्द के विशेषण की छै? तऽ भारत के विशेषण भारतीय छै, ठीक छै। अगला क्वेश्चन है कि अल्हुआ शब्द की है? तऽ अल्हुआ शब्द जे छै से देशज शब्द छै, जे शब्द देश के बोलचाल भाषा में बाजल जाइ छै ओकरा कहल जाइ छै देशज शब्द। अगला क्वेश्चन है कि अक्षर शब्दक उदाहरण अछि। तऽ अक्षर जे छै संस्कृत शब्द छै, एकर जे आखर बनि गेल छै से भऽ गेल छै अहाँके यानी कि तद्भव, लेकिन अक्षर जे छै संस्कृत शब्द छै। निष्कपट में संधि अछि, तऽ निह जोड़ कपट निष्कपट। घसल अठनी, घसल अठनी काव्य के रचयिता छथि। तऽ काल्हि जे हम अथी लायल रही वीडियो ई अथी के लेल, ऑब्जेक्टिव के लेल, ओहिमे का बहुत सारा क्वेश्चन एहिमे पूछल गेल अछि। तऽ घसल अठनी जे छै से इहो क्वेश्चन ओहिमे छलै। काशीकांत मिश्र मधु। राधा विरह महाकाव्य के रचयिता के छथि? तऽ राधा विरह महाकाव्य के रचयिता भी छथि काशीकांत मिश्र मधु, ठीक छै। अगला क्वेश्चन है कि अरिपन द ड्योढ़ी पर क रखलिए भैया के नोतब दय पान हे, तऽ ई छै अहाँके भाव वृद्धिया विधान हे सर, ठीक छै। काशीकांत मिश्र मधु के मृत्यु कहिया भेलै? तऽ 1987 ईस्वी में हिनकर मृत्यु भेल रहै, ठीक छै। परीक्षा में बीत गेल कएक पहर, ठीक छै। तऽ ई जे छै से अहाँके, हाँ, आब भेल वर्षा पाठ के, भरि भरि दिन धान रोपत लोक, ठीक छै, धान रोपत लोक छलै तऽ रोपत देल छै एहिमे, तऽ धान रोपत लोक। स्वदेश भारती मैथिली काव्य पुस्तक के लिखने छथि? स्वदेश भारती मैथिली काव्य पुस्तक जे छै एकर रचयिता के छथिन? तऽ चंद्रभानु सिंह छथिन, ठीक छै। अगला क्वेश्चन, दीनानाथ पाठक बंधु के निधन कहिया भेलै? दीनानाथ पाठक बंधु के निधन तऽ एहिमे भऽ जेतै 1962 ईस्वी में। क्रमवीर कविता चाणक्य के महाकाव्य के कोन संसर्ग से लेल गेल अछि? ठीक छै, तऽ कहाँ ई जे छै से अहाँके पहिल संसर्ग से लेल गेल अछि, ठीक अछि। तऽ ई जे लेल गेल छै से पहिल संसर्ग से लेल गेल छै, एकरा याद राखब। अगला क्वेश्चन अछि कि करमवीर निश्चित है ना, निश्चित करमवीर के निश्चित पथ विघ्न रहे ना ठार, तऽ पथ पर हेतै, ठीक छै, पथ पर विघ्न रहे ना ठार, ठीक छै। करमवीर के पथ पर कोनो बाधा जे छै से ठार नहि रहै छै। दुर्गंध शब्द के संधि विच्छेद है, तऽ दुह जोड़ गंध दुर्गंध, ठीक अछि। अगला क्वेश्चन अछि कि सवर्ण के कहल जाइ छै, तऽ दू प्रकार के होइ छै, उष्म अंतस्थ, तऽ your अलावा उष्म अंतस्थ होइ छै, और ओकर बाद उष्म होइ छै अहाँके तालाब समूर्धन सदन सहर, ठीक छै। तऽ ई भऽ जेतै अंतस्थ उष्म वर्ण ए ई भऽ जेतै अहाँके उष्म अंतस्थ, अंतस्थ वर्ण भऽ जेतै अंत, हाँ ई भऽ जेतै उष्म, उष्म व्यंजन वर्ण भऽ जेतै, ठीक छै। तऽ अगला क्वेश्चन छै कि क वर्ग के उच्चारण स्थान, तऽ क के उच्चारण स्थान होइ छै कंठ, ठीक छै। मैथिली में स्वर्ण वर्ण के संख्या कतेक अछि? तऽ 12 गो अछि, ठीक अछि। मैथिली में स्वर्ण वर्ण के संख्या 12। अगला क्वेश्चन अछि कि प वर्ग के उच्चारण स्थान, तऽ प वर्ग के उच्चारण स्थान हेतै ओष्ठ, ठीक छै। अगला है कि बच्चा लेल काजक वस्तु के कहल जाइ छै, तऽ बच्चा लेल जे काजक वस्तु होइ छै ओकरा कहल जाइ छै बाल उपयोगी, ठीक छै। बाल उपयोगी पुस्तक, बाल उपयोगी किछु होइ छै। प्राण पर संकट आने वाला के कथी कहाबैत अछि? तऽ प्राण पर संकट आने वाला के हमसब जे छै से आतंकी कहि सकै छी, है ना, जे कि ककरो प्राण लऽ लै छै। अगला क्वेश्चन है पथ प्रदर्शक करे वाला कहबैत अछि, पथ पर, पथ प्रदर्शक कहै छै, पथ प्रदर्शक प्रदर्शन करे वाला आदमी। अगला क्वेश्चन अछि 59 नंबर, जतय लोक के मिलन होइ छै ओकरा की कहै छै? तऽ सम्मेलन कहै छै, ठीक छै, सम्मेलन। मृग नयन, कोनो भी चीज के जे विशेषता बतबै छै तऽ मृग के समान नयन मतलब क्रमधाराय समास हेतै एतऽ। शिव गीतक आधार पर शिवक पूजा कथीसँ होइ छै? तऽ शिवक पूजा जे छै से अहाँके धतूरक फूलसँ होइ छै। इहो क्वेश्चन काल्हि वाला वीडियो में छलै। वृषभ शब्द के पर्यायवाची की अछि? तऽ बरद जे होतै से वृषभ शब्द के पर्यायवाची हेतै। अगला क्वेश्चन छै महादेवक पर्यायवाची की छै? गिरिजापति, दिगंबर, कैलाशपति, सब तऽ इलाका सब हेतै उपयुक्त सभी। अगला क्वेश्चन है कि जे जे जीवितो मरले सदृश होइत अछि ओकरा की कहल जाइ छै? तऽ जीवन मृत कहल जाइ छै, मतलब जीवन जीवित छै लेकिन मृत छै। चंद्रमाके पर्यायवाची तऽ सुधांशुओ होइ छै, हिमकरो होइ छै, कलानिधियो होइ छै, एहि दुआरे एकर भऽ जेतै उपयुक्त तीनों। अगला है कि पुनः उपसर्गसँ बनल अछि, एहिमे सबमे पुनः लागल छै, पुनः जो विवाह, पुनः जो वृत्ति, पुनः जो जन्म, तऽ उपयुक्त सभी एकर आंसर भऽ जेतै। ठीक छै। अगला क्वेश्चन अछि कालके कतेक टाके भेद होइ छै? तऽ कालके होइ छै 3 भेद। ठीक छै, कालके 3 भेद होइ छै, वर्तमान काल, भूतकाल, भविष्यकाल। अगला क्वेश्चन, अपूर्वा गाम चलि गेल कालके उदाहरण अछि, तऽ चलि गेल भविष्यत काल हेतै। ठीक छै। वैभव भाषण देता, देता मतलब आब देता, एहि दुआरे एकर भऽ जेतै कथी? भविष्यत काल। अगला क्वेश्चन है कि निम्नलिखित वाक्य में वर्तमान कालक उदाहरण अछि, तऽ उदाहरण भऽ जेतै कथी? विवाह घर में पढ़ैत अछि। अगला क्वेश्चन अछि कि चाणक्य महाकाव्य के रचयिता के छथि? तऽ चाणक्य महाकाव्य के रचयिता जे छथिन से छथिन दीनानाथ पाठक बंधु। ठीक छै। अगला क्वेश्चन है कि तारानंद वियोगी के रचना अछि, तऽ ओकर हुनकर रचना छै कथी? माँ। अगला क्वेश्चन है, अगला क्वेश्चन है कि विभा रानी कथी लिखने छथि? तऽ भरि छिपा भात। एहि बेर कहानी से बहुत कम क्वेश्चन छलै, कविता से क्वेश्चन ज्यादा देखऽ में मिलल रहै। और एहिमे कि मिथिलाक सांस्कृतिक सीमाक निबंध संकलित अछि प्रवेशिका मैथिली साहित्य में संकलित छै। अगला क्वेश्चन है कि सुबोध झा मिथिला कॉलेज के प्राध्यापक नियुक्त भेला, कथी के प्राध्यापक नियुक्त भेल रहथिन? तऽ ओ भेल रहथिन हिंदी के प्राध्यापक नियुक्त भेल रहथिन। ठीक छै, तऽ हिंदी भऽ जेतै। अगला क्वेश्चन अछि कि वैद्यनाथ मिश्र यात्री के हिंदी में की उपनाम छै? तऽ हुनकर उपनाम छै नागार्जुन। चंदा झा के रचना छनि, चंदा झा के रचना कोन छै? तऽ एहिमे सँ समय साल जे छै चंदा झा के रचना छै। रौदी अछि, रौदी अछि कविताक रचयिता छथि, तऽ रौदी अछि कविता जे छै एकर रचयिता छथिन बुद्धिनाथ मिश्र। ठीक है। अगला क्वेश्चन अछि कि भदई सुखायल धान दया है गरीब किसान की करत उपाय, ई कोन कोन कवितासँ लेल गेल पाँति अछि? तऽ ई पंक्ति जे छै से अहाँके कोन कवितासँ लेल गेल अछि? तऽ समय सालसँ। ठीक छै। जयकान्त मिश्र लिखने छथि, तऽ जयकान्त मिश्रके लिखल एहिमे अछि जवाहर जेहने देखलहुँ तेहन, जेहन जेहन देखलहुँ जेहन पैलहुँ। ठीक है। ओकर क्वेश्चन है कि लक्ष्मण झा 1949 में उपनिदेशक भेला, तऽ लक्ष्मण झा जे 1949 में उपनिदेशक भेल रहथिन से ककर भेल रहथिन? तऽ ओ भेल रहथिन काशी प्रसाद जायसवाल शोध संस्थान के। ठीक छै। लक्ष्मण झा जे छै से काशी प्रसाद जायसवाल शोध संस्थान के उपनिदेशक भेल रहथिन। 1916 में रसियारी गाँव में जाकऽ जन्म भेलनि, तऽ रसियारी गाँव में जन्म भेल छलै किनकर? तऽ लक्ष्मण झा के जन्म भेल छलै रसियारी गाँव में। अगला क्वेश्चन है 83 नंबर क्वेश्चन, कोर्थी गाँव में, कोर्थू गाँव में जाकऽ के बैस गेला? ठीक छै, तऽ एहिमे जे छै से मधुप जे छै से कोर्थू गाँव में जाकऽ बैस गेल रहथिन। अगला क्वेश्चन है चंदा झा के सर्वाधिक प्रमुख रचना कोन अछि? तऽ सबसँ ज्यादा प्रमुख रचना हुनकर छै मिथिला भाषा रामायण। आब छै कीर्ति लता पोथी तकबाक श्रेय किनका छै? चूँकि एकर रचना तऽ केने छथिन विद्यापति, लेकिन ओकरा खोजलखिन के? तऽ चंदा झा खोजलखिन। ठीक छै, चंदा झा खोजलखिन तऽ हुनके मिल छै अथी। गाछ वृक्ष लेल कथी आवश्यक अछि? तऽ गाछ वृक्ष के लेल कार्बन डाइऑक्साइड, मनुष्य के लेल ऑक्सीजन आ गाछ वृक्ष के लेल कार्बन डाइऑक्साइड आवश्यक अछि। अगला क्वेश्चन अछि कि मैथिली भाषा के आदि कवि के रूप में, आदि कवि के रूप में के प्रसिद्ध छै? तऽ अहाँके विद्यापति। ओइनवार वंश के पहिल राजा के भेला? तऽ शिव सिंह। ठीक छै, शिव सिंह जे छै से ओइनवार वंश के पहिला राजा छलखिन। और एतऽ छै कि कर्नाट वंश के अंतिम शासक के छलाह? तऽ हरसिंह सिंह, है ना। और एहिठाम छै कि पाठांश में आयल फूल माई के की नाम रहे? तऽ फूल के माई के नाम रहे चंद्रमुखी। ठीक छै। 90 91 क्वेश्चन छै कि ब्रह्म मुहूर्त ककरा कहल जाइ छै? तऽ सूर्योदय से पूर्व के समय जे छै ओकरे कहल जाइ छै कथी? ब्रह्म मुहूर्त। चंदा झा के पैतृक गाँव कहाँ छलै? तऽ हुनकर पैतृक गाँव छलै पिंडारूच, याद राखब। जे तुरंत जवाब दै छै ओकरा की कहल जाइ छै? ओकरा कहल जाइ छै हाजिर जवाबी। अगला है कि विशेषण के कते प्रकार होइ छै? तऽ विशेषण के 4 प्रकार होइ छै। ठीक छै। अगला क्वेश्चन है कि लाल साड़ी उदाहरण थिक, तऽ कोनो भी रंग जे छै से विशेषण में अबै छै, एहि दुआरे ई भऽ जेतै कथी? विशेषण के उदाहरण। जाहि शब्दसँ निश्चित पदार्थक बोध होइ छै ओकरा कथी कहल जाइ छै? तऽ निश्चयवाचक विशेषण। देखियौ पिछला क्वेश्चन में पूछलकै विशेषण के कते भेद अछि, एहिमे विशेषण के चारू भेद दऽ देने छै। विद्यार्थी के इएह सोचबाक चाही जे अहाँके प्रश्नों में बहुत सारा आंसर रहै छै, तऽ जाहिसँ निश्चयके बोध होइ छै ओकरा कहल जाइ छै निश्चयवादक वाचक विशेषण। आब कहै छै प्रश्नक बोध होबयवला के कहल जाइ छै, तऽ प्रश्नवाचक कहबै। ठीक छै। 98 नंबर क्वेश्चन अछि भाववाचक संज्ञा कोन अछि? तऽ सुन्दरता छै। आब ई पानि कोन संज्ञाके उदाहरण अछि? तऽ पानि जे छै से द्रव्यवाचक संज्ञा हेतै, जकरा हमसब नापि तौल सकै छी, गिन नहि सकै छी। आखिरी क्वेश्चन है कि जकर प्रतिज्ञा दृढ़ हो ओकरा की कहल जाइ छै? तऽ जकरा दृढ़ प्रतिज्ञा होइ छै ओकरा कहल जाइ छै दृढ़ प्रतिज्ञ, है ना। अतः ढीठ बहुत बच्चा लगा देतै, ढीठ ओकरा कहल जाइ छै जे कि टिकल रहै छै, है ना। जे प्रतिज्ञा कऽ के रहै छै ओकरा कहल जाइ छै दृढ़ प्रतिज्ञा। तऽ अहाँ सबके आशा आओर विश्वास हैत कि सब क्वेश्चन के अथी भऽ गेल हैत, अहाँ सब क्वेश्चन सबके अपन बढ़िआँ जकाँ नीक जकाँ मिला लेब। आओर यदि चैनल पर नया छी, चैनलके सब्सक्राइब जरूर करब, वीडियोके शेयर करब अधिकसँ अधिक, जाहिसँ कि अहाँके जे मित्र सखा छथि हुनको पास ई वीडियो पहुँच जाय, आओर वीडियोके लाइक करब। बहुत बहुत धन्यवाद।